सामने सरलाही डिस्ट्रिक्ट छै। तऽ हम जखन ओहिठाम एक बेर हमरा अचानक इन्फॉर्मेशन भेटल जे सरलाहीके पास जे छै से पूरा माओइस्ट सब सरलाहीके डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टरके घेर लेलकै। जखन हम ओहिठाम पहुँचलियै बॉर्डर पे, बॉर्डर पे हम रहियै, बॉर्डरके क्रॉस नहि कऽ सकै छियै, तऽ बॉर्डर पे रहियै। हम एकटा हेलीकॉप्टर, आर्मीके हेलीकॉप्टर खसाबैत देखने छियै। ओहिठामके जे ओतऽ सी डी ओ कहल जाइ छै, जे डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट होइ छै, ओकरा उठा कऽ लऽ गेलै। ईसब एहन अराजकताके स्थिति भऽ गेल रहै जे सैकड़ो माओइस्ट आबिकऽ घेर लेलकै आओर ओहिमे डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टरसँ डिस्ट्रिक्टके जे नंबर 1 अफसर छै तकरा उठा कऽ लऽ जा रहल छै। मिथिलाके अपने ओहि समयमे अपन किछु योगदान एक मैथिल IPS के हैसियतसँ कहियौ की रहल? हम मधुबनीमे एकटा पूरा बटालियनके भर्ती आयोजन केलियै। ओहि लेल हमरा बहुत लड़ऽ पड़ल, डी जी के कन्विंस करऽ पड़ल कि हमारे जो रिक्रूट्स, ओहि समय पूरा बटालियन भर्ती होइत रहै आओर मधुबनीके ओतऽके स्टेडियममे 800 लड़का भर्ती भेलै और प्रैक्टिकली मधुबनी के हर गाँव के अहाँके एकटा ने एकटा लड़का भर्ती भेलै। तऽ अगर अहाँ एस एस बी मे जाकऽ पुछबै जे कि जे अहाँ भर्ती कोन छी, तऽ आब तऽ खैर बहुत पुरान बात भऽ गेलै, 20 साल से कोन साल के बात ये? ये 2006 के आसपास के बात छै। तऽ ओहि समयमे ओकरा सबके कहल जाइ जे डी I ji batch के छै, चूँकि मधुबनीमे ओहिसँ पहिले नहि भेलै, ओहिके बाद फेर नहि भेलै कहियो।